अपन मनोरंजन। अरे साला बड गर्मी छै, काम करे के मन नहि छै। रजुआ छै रे, रजुआ। हँ, की कहै छी यौ? आय हमरा गर्मी से हालत खराब या, कतऽ मरि गेल साला। ओकरे गर्मी लागै छै, हमरा नहि गर्मी लगे। गर्मी से हालत खराब या, साला चिचियाइत रहत। ओकरे काम करै छै आ चिचियाइतो रहैया साला। की कहै छी, की छै यौ? एते आवेश में किया आबि गेला? बजलियो तऽ। अरे, काम करैत करैत देखियौ तऽ गर्मी में घामे पसीने नहा गेल छी। वएह तऽ कहै छियौ जे गर्मी लागै छै तऽ कूलर में कनि पानी भर ना, चला ना कूलर। सर मालिक अपने कूलर में रहत, हमरा के ई कर, ऊ कर, ई कर, ऊ कर। आ रहो बाई, बड्ड रौद छै तऽ झड़क मारै छै रौद से। हो मालिक, रौद बड्ड छै, झड़क मारै छै रौद से। ओहिमे केना पानि आनबै कल पर? रौद छै तऽ छत्ता लऽ ले ना, कनके दूर तऽ छैहे। मालिक हो, हम पानि लेबै कि छत्ता लेबै कि कल चलेबै? हम असगरे केना केना करबै? दू गो हाथ छौ ना, तऽ एगो हाथ में डोल रखिया, एगो हाथ में छत्ता रखिया। मालिक, दूटा जे हाथ छै, एगो हाथ में बाल्टी छै, एगो हाथ में छत्ता रहतै, कल कथी चलेबै पैर से? कहेला की चाहे छी, साफ साफ कह न। मालिक, छत्ता अहाँ लऽ के चलू आ एक हाथ से हम कल चलेबै आ एक हाथ से पानि लेबै, बाल्टी लेबै आ छत्ता पकड़ि के अहाँ ठाढ़ रहब। रौ बॉय, छत्ता हम धरियौ? हँ तऽ मालिक, रौद में तऽ ये कूलर के हवा लेबै तऽ दुनू आदमी के मेहनत करऽ पड़त। छौड़ा बात तऽ सही कहै छै। छौड़ा, गर्मी से हालत खराब यऽ। एकरे फेरामे रहब, कहीं पानि नहि आना, कतहु पर चलि जाय खेलैए धूपे ला बच्चो, ओकर कोई भरोसा नहि। जाइत यऽ अपने चलि छी। लाबै छत्ता ला, तू जे कहबे सएह सही। ला ए, छत्ता। मालिक, हैया छै छत्ता, लिअ ने। ला ला पहिला। हैया, लिअ लिअ। चल। चलू मालिक, एम्हर छत्ता करियौ ने। देखने तऽ छियौ, रुक न। ए मालिक, एम्हर करियौ ने छत्ता, हमरा रौद लागैया। एम्हर छत्ता करियौ ने, हमरा रौद लागै आबि छै। गेलै। चला चला, कल चला, कल पानि भर, पानि भर, पानि भर। यौ मालिक, गरम लागै छै प्यार में यौ। गरम? अहाँ चप्पल पहिरने छी, अहीं ऊपर आउ ने, अहीं ऊपर अबियौ ने मालिक, ऊपर। हाँ, आप रे बा, हमरा गरम लागैया। आया, चला चला, हम छत्ता धरने छियौ। आह मालिक, एक दू बेर अहीं चलबियौ ने, हम छत्ता पकड़ै छी, प्यार पकड़िए। अरे नहीं दिए, तू अपने से चला अरे भाई। मालिक, रौद लागै छै, अहाँके नहि लागैया रौद? आ ने केना? ओ मालिक, हमरा रौद लागैया यौ। मालिक, कतेक नीक पानि आबै छै, कनि जोर से चलैयौ ने 10 भाई बेर। हमहूँ देखै छियै, तू भाई हमरो से काम कराबै छ। 10 बेर चलबियौ ने मालिक, बहुते अहाँ से पानि अबै छै। रुक तू। ले, उठा उठा। मालिक, छत्ता पकड़ने छी, अहीं बाल्टी लेने चलू ने उठा के। अहाँ छत्ता पकड़बै तऽ कहतै नौकर के छत्ता पकड़ने छी। अहाँ बाल्टी उठाउ ने। चलू। साला चलू, चलू, केहन चलू। नौकर से पाला पड़ल रे। मालिक के रौदे में लऽ चलै छी, हम तऽ ठंडा में छी। ले छत्ता माथ पर रखना। छहिरो में जे छै से छत्ते चाही। ले, छत्ता तोरा दे। पानि आबै में ढार। मालिक, कनि पुण्य के काज कऽ लिअ, कनि अपने से पानि जे ढारि दैतियै, बड्ड नीक होइतै। या ढारैये पड़त। पानि की करू, समझे में नहीं आवे। ढाइरे दै छी, नहीं ढारब तऽ गर्मी में मरि जाय। सुन न, आ कम से कम ढक्कन तऽ लगा दही। ए, अहूँ तऽ मालिक जे छै ने से खीरा खा के आ पेनी तीत करै छी। बाल्टी दिअ आ ढक्कन लगा दियौ। अच्छा साला, तोरा हम तनखे बेर में बतेब, रुक। हमहूँ तऽ एडवांसे लेने छी, हमरा की बताती घंटा बेसी प्या प्या करत तऽ चलिते रहि जायब। मालिक, चलू, आब कूलर के हवा खाइ छी। और भाई, सबटा काम तऽ तू हमरे से करेला, आब तू कूलर के हवा करा दही, सुई दही कूलर के। आय। कूलर के स्विच दही ना। कूलर के स्विच? हाँ। बड्ड गर्मी लगै छै मालिक। ओह। आ वही लाइट बारि देलकै। मालिक, तऽ बॉल बढ़ि गेलै यौ। कूलर के स्विच कोन छै यौ? देखी ने, वही ओतै हेतै। अरे ओ पाइ, कोन स्विच छियै नहि छियै, हमरा तऽ भाइ बुझले नहि छै। अच्छा, कोनो स्विच दबा के देखै छियै, कोनो तऽ कोनो चलबे करतै। अरे ओ पाइ, तऽ बल्ब बढ़ि गेलै। ई नहि छियै हौ मालिक। की भेलौ? हौ, नहि कूलर के स्विच भेटैया, अपने से चला ले। एते काम करबे करू, स्विचो अपने दऽ एबै छी, एकरा बेकारे कुछ कहै छी। हट हट, जो जो। मालिक, हवा तऽ बड सुन्दर आबै छै। अरे बहे, आब तोरा हवा सुंदर लगतौ नहीं। सबटा काम कल हम, आब तोरा हवा सुंदर। चलो तो बैठ साइड में। मालिक, की भेलौ? तोर तक भीज गेलै हन। बैठ बैठ, ओतऽ बैठ। कतऽ यौ? ओतऽ बैठ। एतऽ? बैठ। अरे ओ पानि, घामे पसीने नहा गेल छी। मालिक तऽ सरवा अपने जे छै से कूलर के हवा लगबैया। अच्छा, तू रुक, आब तोरा हम बतबै छिया। हे हे, ई की कर छ? मालिक, बड पसीना तोर से चुए छै। रे सर, ई की केली? एके फायरिंग में फ्यूजे उड़ा देली रे। पूरे गर्मी में नहीं तो मरे छलहुँ, फेर पंखो चला, कम से कम पंखो चला। यौ भाई, कनि अहीं सब बता दियौ जे फ्यूज उड़ल में पंखा चलै छै? सार मालिक सटिया गेलै।